राधे, अपने सब केहन छी? गोर लगै छी। की हाल चाल छै अपने सब लगमे? छठि कहिया अइ, खरना कहिया अइ, नहाय खाय कहिया अइ, सँझुका अर्घ कहिया अइ, भोरका अर्घ कहिया अइ, से वीडियो लऽ कऽ अपना सब लगमे अयलहुँ हँ छठिके। तऽ सामा कहिया बनत, तऽ से सब लऽ कऽ एलहुँ हँ। अपने सबके नीक लागत तऽ जरूर कहबै आ सब्सक्राइब करब, लाइक करब। तऽ सुनू, छठि जे छै से नवम्बर 5 तारीखके नहाय खायके अइ, 5 नवम्बरके, आओर 6 तारीखके खरना अइ, 7 तारीखके सँझुका अर्घ अइ, 8 तारीखके भोरका अर्घ अइ। नहाय खाय 5के, 6के खरना, 7के सँझुका अर्घ, 8के भोरका अर्घ। अपने सबके जे अइ से बता देलहुँ हँ जे आ सामा जे छै से खरनाके दिन 6 तारीखके बनत। ओही दिन माटि कोड़ाके एतै, ओही दिन बनत। जे खरनाके बनबै छी एक आधटा, आ जे बचि खुचि लोकके गेल तऽ पारनके दिन बना लेलक। तऽ ताहि दुआरे अपना सबके बता देलहुँ हँ जे 5 तारीख नहाय खाय अइ, आ 6 तारीखके खरना अइ, 7 तारीखके सँझुका अर्घ, 8 तारीखके भोरका अर्घ नवम्बरके। ई छठिके वीडियो छलए। अपने सबके नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।